नौकरी नहि करबी तऽ बाहर नहि हम नहि करब नहि जेबही ने। हैया बकरी ले, बकरी ले, आ आइ के बाद बकरी चरै है। सुनही ना। पढ़ लिख के हम बकरी जाब चरावे ले, बीए क के हम बकरी जाब चरा। बाबा देल टीकावा से हो रे हम ते जाले बालमुआ कैसे, बालमुआ कैसे ते जाबै हे छोटी ननदी, बालमुआ कैसे ते जाबै हे छोटी ननदी। जखन अबै छी तखन जे छै ने एहिसँ बढ़िआँ जे छै ने कोनो नाच ताचमे चलि जाउ, नाचब आ गायब। अहाँ एना किया बाजै छियै? किया बजै छियै? आँय? लोक के घर वाला देखै छियै कते खुशी रहै छै। आँय यौ, की अखन खुशी हम रहब? गैबै बजैबै, अखन नाच गान करबै बेटा तऽ कहिया? जवान भऽ गेल आँय, आ बेटाके माथ पर बैसा कऽ रखने छियै आँय। बेटा जे बाहर जायत कमाइ लए से तऽ हैत नहि। की करबै ले, अखन तऽ धिया पुता छै ने, जहिया कमाइ खटाइ वाला हेतै तऽ खटे कमेबे करतै, फेर बियाह दुरागमन हेतै तऽ थोड़े जे छै से हम किछो करबै। हँ, ठीके कहलियै, एखन जे दूधे पियै छै खाना ने। लेकिन बड़ा टेस्टी बनेने छला ने। नीक जेना बने- बुझाइ छल कि अंगुरी चाटैत रहिती की। हाँ रे। टेस्टी केना बना लै हाँ, ठीके कहली। नाना जे तोहर छौ परमेश्वर प्रसाद से ने पाइ दै छौ। आइयो हमरा बाप के बाबू अहाँ तू एना किया किया बजै छह? रे बौआ, आब बड्ड भऽ गेलौ, बुझली ना? खाली जे पाँचो औरी भीतर में जाइत रहौ बस। हर साल ई लपा लप, बर्तन तऽ लपा लप, सठियाइए गेलै। लपा लप। आ कतऽ से अबै छै रे बाबू ताहि रे, के ध्यान छौ? बाप के बात पर नहीं ध्यान दे, ओनाही छै बुढ़वा के जे छै माथा सठिया गेलै हन जे बोले छै। बजे दी, हम ओकर बात पर ध्यान नहि देबै। कहने ए, जो तू खेले ले जाइ कमेबही छै। तमेबही कि हम नहि? कमे बने बाबू आइ। के की एकटा मोबाइल खरीद ने, बड़का मोबाइल। अपना दोस्त सबके देखै छियै बड़का स्क्रीन टच मोबाइल रखने है कन, आईफोन सब एलै एप्पल के 40,000 के कन। एकटा खरीद ने हमरा मोबाइल, बड़ा शौक लगे कि हमहूँ सेल्फी आर लेती कन, हाँ वीडियो यौ, आर हाँ यौ, बनैतियै। खरीदियौ ने, एके गो तऽ हाँ। मांगल चांगल बेटा यौ, खरीदियौ। देखै छियै आ बच्चा एहन एकरा एकरा तूर के सबके बड़का बड़का मोबाइल छै, खरीदियौ ने, हमहूँ कहियो कहियो ओहिमे सिनेमा देखबै। तोहूँ देखबाक ने? हाँ, हाँ। सिनेमा देखबाक हाँ, ने? हाँ, दियौ ने, खरीदियौ ने। ओहिमे देखबाक जे केना केना जे छै, हाँ, सास पुतोह के झगड़ा होइ छै, केना केना मारि खाइ छै, से सब देखबाक? नहि। आ कि बगल वाली के मोबाइल में देखलियै एक दिन साउसो कहियो बहू थी। अगे, एखनो कनि सम्हरि ने जो, अपने तऽ बिगड़ले जाइ छै आ बेटा के सेहो बिगाड़ि रहल माय गे छै। बुढ़वा के कथी भेलै? हैं? सठिया की गेलै जाने की? गेलियै रे, कथी भऽ गेलै हना से नहि जानि। हमरा कहियो नहि देखे चाहिए, हर हमेशा जेना बुझा कन अथी पर लागल नहि रहै। देख, ए कोन बाप चाहते जे हम अपना बेटा के नहीं देखिए? अच्छा, की आय तो कहऽ बच्चा चाहै हम छी छियै, बोलू? हट घड़ी तू डांटे की दबाई कहऽ करै चाहै छौ। अहाँ चुप रहो। बा, करैत रहू जाउ। अरे आब तू जवान भेलही, ऐ सबके बेटा कमाइ छै, कमाइ ला जो ने बाहर। हम नहि कमेबा, हम नहि कमे, हमरा मोबाइल खरीदा आ तऽ हमरा बियाह कर दा कोनो बढ़िया सुंदर लड़की देख के। अच्छा, बियाह कऽ दियौ? हाँ। हैं? बियाह कऽ दा। बियाह कऽ दियौ जे 2-4 साल में 5-6 टा जन्मा लेबै आ हमरा सबके माथ पर दऽ देबै। ओहि बगल वाली के जे देखलियै हन आ बेटा के जे बियाह केलकै, ओकरा पुतहु जे तते सुंदर छै। गई। देखे बस, देख बस, कंठे चापि देबो हम, कंठे चापि देबो हम। बदर बाप रे। खसुआ टुनकी। तू सबटा माथ माथ पर चढ़ेने छै, माथ पर चढ़ा के राखि देलक। तऽ सब दिना बेटा के कुमारे रखबै आँय? रह हे, तू ई सब घर में कमेतो रह तू नहि ई तऽ सब घर हे में। कमेतै नहि तऽ बियाह कऽ दियै। जाइ छै, हमरा लेट भऽ गेलै, दोस्त यार सब इंतजार करते, रह तू सब घर में। मोबाइल की दिए साथ मोबाइल। बच्चा पर जे ओना करै छै, जब बाल बच्चा जवान होइ छै तऽ बच्चा कहतै हमरा शादी कऽ देला, ओ तऽ मुँह फाड़ि कऽ कहलक आँखि यऽ कि आँखि के ढेम्भर यऽ अहाँके? ये अहाँके आँखिमे जे छै ने मोतियाबिंद भऽ गेल अछि, बुझलियै ने? ये अखन कमाइ खटाइ नहि छै, बियाह कऽ देबै आ ओ जे जखने घरवाली एतै तऽ आओर कोढ़ि भऽ जेतै। हाँ। ये पहिले अपना पैर पर ठाढ़ भऽ बियाह जाय। कऽ देबै ने तऽ ओ अपन सम्हारि लेतै, अगर नहि बियाह करबै तऽ हमरा बुते आब घरके काम काज नहि हेतै आ नहि भनसा के नहि हैत। रहू, हमहूँ आब जाइ छी। एकटा बात जे छै से बार बार घोसै छै एकटा बात, मौगिए यदि नहि घरके नीक रहत तखन किछु नहि हैत, घरमे किछु नहि हैत। लिअ ने, अखन की कनै छी, बादमे कनबेटा करब। रोज रोज घुमा दे है हमर बेटा के, की समझ लेलको? हे इधर आबा, बड़ा तान धऽ के जाइ छै। आहो, मतलब एक बात बताब, पैसा लेला 5-6 महीना भेला आ हमर बेटा जे जाए घर तऽ किया घुमा घुमा दै छक? अरे 5-6 महीना जे भेलै हैं। तऽ सुइद पर ने लेने छियै। सुइद तऽ के गरज के वजह सुइद लेला तऽ सीधे सुइद पर हैं? चुपिए रहब की सुइते रहब? ऐ हमरा पैसा होत तब देबै, आ सुइद वाला बात भेलै तऽ टोकै नहि लोक। ओहन अपने करारी पैर पर- कराली तऽ कि हम नहि देबऽ जल्दी, ओहन तऽ ककरो- हम महीना महीना मे सुइदे आ- देती। फेर और गाँव में देखो कोई सुइद पर जे पाइ ले हमरा हैं। टोकै नहि है। ओ अपने पाई जोड़ के हम दो आदमी दोसर साथ के जिम्मा नहीं लेने छियै बुझला हम पैसा देने छियै चट हमरा पैसा द रास्ता चलै छी आ बस बिलाइ काटि देली रास्ता हम तो घरे पर जाए चले घर पर तो घर पर धुमसुर जाए बचा छी। दिया रहे ओ, घर- संजोग से रास्ता में तो मिलना नहीं नहीं घर पर मारि पीट कर लेता तो मारे पीट कर हमरा बेटा के छनि 3-4 दिन से घुमाबै तीन छल चारि दिन से घुमाबै छी पैसा होते पैसा तोरा घर ए पहुँचतौ। एते प्रेम से हम नहीं सुने वाला छियै हमरा पैसा तीन चार कते कहलहो कते दिन हैं? कते दिन कहलहो एक डेढ़ महीना के बाद ए हमरा एक सप्ताह के अंदर में चाही ओ बुझला कहावत में है हमरा बैल ले रहे भैंसी ग्यारह हमरा सार के शादी है लौतापुरे के बुझला कि रे हाँ एक सप्ताह में हमरा केन दो द आ नहीं तो फिर जेल से कह देबा बुझला कि रे जबरदस्ती नहीं चले है जब जब- तक पाए होते तोरा ब्याज बेर जोड़ के दो ए बेर मौका पर काम दिले न हो देला कि हमके पैसा नहीं हमरो देबा बेर मौका पर काम हैं? देबा ना तू हैं? हैं? एते के देलिए से तो हम पचा लेलिए ए, आ तोरा जाना। ए अत्ते के लेलिए बचा एते के लेलिए ने हमर कनी देबे बचा नहीं के के लिए देख आ लिया तोर पचा लेबा की पतरी घींच के निकाल लेबा पतरी पूरा। घींच के निकाल ले आ तोर जी झिक ले सुना सुना तो हिनके खोजै छलियन हमरा छलखिन हँ की खोजै छलियन एहि दुआरे जे काकी कहने छलन जे कनिया ये बेटा हमर जवान भऽ गेल से एगो लड़की देखियौ हाँ तऽ हम देखलियै ने लड़की लड़की बड़ सुन्दर छै हिनके घरे जाइ छलियै बुझलखिन ई तऽ रस्तेमे हमरा भेट गेलखिन आ देबो लेबो बहुत हमरा एकटा चीज बताब की तू सब कोनो बात हमरा घरे वाली से पूछ कऽ करै छह देखियौ आँय? तऽ हिनका घर ओ हमरा कहलखिन जे कनिया ये एगो लड़की अछि अहाँ नैहरामे तऽ देखबै तऽ हम कहलियै ठीके हेतै कोइ रिश्तेदारमे अगल बगलमे तऽ कहबै तऽ ओ कहलकै जे हँ करबै बियाह आ लड़की पढ़ल लिखल अच्छा अच्छा छलै पढ़ल लिखल कहलियै, छलैया ठीक छै पढ़ल लिखल छलै तऽ एकर मतलब कि हम एखने बेटाके बियाह कऽ दियै हमर बेटा एखन नहि किछु करैया तऽ हम ओकर बियाह कऽ के जिंदगी बर्बाद कऽ दियै एगो चीज सुनो से तऽ काकी ने सोचती हँ जे हम एकरा नहि आँय? कहबै हम तऽ देखलियै जवान छै कहलखिन कऽ देला तऽ हम कहलियै ठीक छै करा देबन ओ नहि कहने ई ने हेता जानथिन। तू अपने कहने हेबै कि एकटा लड़की छै ज्यादा देखो सुना तऽ देख भाषण नहि देथुन आ, घरवाली देख- के बजाबत घरवाली के आ पुछथिन, बजाबत। के बजाबत आ तहन पुछथुन ने देखो, हमरा जे कहने हेतन अच्छा तऽ की ठीक छै करबनि से कहत ठीक छै पहिले, हम नहि? अपन बेटाके बियाह नहि करब तऽ से नहि करथिन हँ, तऽ ई नहि ने जानथिन करब। लेकिन ककरो जे ई जे कहथिन आ घरवाली कहतन नहि करब तऽ तकर घरवाली दोष कहतै, आँय? नहि करता, हमर नहि दोष ई करता। अपने कहै छै तऽ हमरा घरमे ओ सब देतै, चाहिए हमर बेटा बर्बाद भऽ आँय? जाए शादी सब बियाह चाहै कऽ छै, दे हिनका हँ कहलासँ, कोढ़ि बनि कऽ आँय? घरमे बैसल रहै कोढ़ बनि कऽ घरमे बैठल रहै तऽ ने किया खाली भाषण दै छथिन बड़ लम्बा सुन्दर लम्बा। छै, बड़ बड़ सुन्दर लेनदेन छै, करतै। लेनदेन करतै तऽ लेनदेन करतै तऽ आ हमरा नौकरी घरे कतौ दऽ नहि आयत, करतै तऽ आ अहाँ घरे दऽ आयत, जन्मा जन्मा कऽ माय बाप के माथ पर देने रहतै भागला कि नहि जन्मा भागला जन्मा कऽ भरि दिना के काकी गोर लगै छियै हँ केना कथी केना करै छथिन आउ कनि आउ बैठू बैठू देखथुन चाहै छथि कि बूढ़ बूढ़ तकले अपने हाथ जरैथिन हँ? की करिए कनिया की कहूँ बाते ने हमर घरवाला बुझै छै जखनी कहै छियै जे देखियौ आब बेटा जवान भेल शादी विवाहके तखनी लगै छै दिमाग ओकर सठिया गेलै हन। की कहूँ अट्ठी से गारि देल छै मारऽ लगै छै बाते ने मानै छै मर्द के ई सब चीज नहीं समझ में अबैत रहै छै कनिया जल्दी हमरो शौख लगैया कि जे पुतहु आयत रहए आ ई जे चूल्ही चुनगार अपने हाथ झरकाबै छी से पुतहु कऽ धऽ कऽ जे तोरा कतहु से अयतु रहए गरम गरम खाय लए एक लोटा पानि देतै सिलौटी पहिना लोढ़ी नहीं रखऽ के चाही ई सिलौटी के ई बच्चा होइ छै ने तऽ पंजरे में रहऽ के चाही ओ बूढ़ भऽ गेलनि हिनका ई सब नहीं बुझल छिन की करबै देखै छी हमरा पिसनाइ नहि छै पिसते पिसते एतनी दूर में गहीर भऽ गेलै हन कहलियै ने की हँ केना केना एलियै हन कोनो बात गेल रहियै नैहरा ने हँ हमरा अथी के भतीजा के मूड़न रहै अच्छा तें नहि देखै छलहुँ कहलियै दू चारि दिन जे हमरा भौजाई के एकटा भतीजी छै हँ खूब सुन्दर आ एकेटा बेटी छै अच्छा हँ माय बाप के एकेटा बेटी आ लिअहो दियहो वाला खूब छै हँ तऽ ओ कहै छै कि व्यवहारगर घर दुआर जे भेटत सास ससुर नीक होय लड़का नीक होय तऽ हमरा अहाँ कहब बतायब। कनिया हमर तऽ हम बेटा के तऽ अहाँ बुझिते छियै हँ। आ घर दुआर जे छै से तऽ देखबे करै छी अहाँके सामने मे यऽ पाइ कौड़ी छिते छै फट से छानि दिअथिन हँ। कथी छी अगर कहूँ समझी देथिन हमरा पुतोह के कोनो दहेज देतै तऽ यही के हटा देबै आ एते से जे छै से ईटा वाला सुनत घर ने, बना लेबै दहेज दान दहेज मांगे के नहीं चाही मांग जहने मांगथिन ने तऽ लोभी बुझ लेतनि अपना अच्छा। मने उझिल के दै छै ठीक छै कनिया जेना जे देथिन ने अपन जेना आदर्श से बियाह जेना कहथिन तेना हम कऽ लेबै। लड़की तऽ हीरोइन जकाँ काकी हँ गे माय गे माय हमरो बड़ शौक लगैया हिनका घर में जे अतै हाँ। तऽ बुझतै जेना ई जोरिया रात में चंदा मामा चमकै छै ये कनिया के बात चलाउ ने केनाहु कऽ हमरा भऽ जाय हमरा बेटा के हमरा तऽ चाहै छी काल्हि हमरा बेटा के हँ हँ ठीके छै काका गोर लगै छी हीरोइन के आनि लेतै तकरा बाद तऽ गाम घर के जते हीरो सब छै ने सबटा आबि कऽ लाइन लगा देतै की कहै छथिन सुनियौ है। सुनलियै मतलब हमरा बेटा के पाछू तू सब हाथ धो के किया पड़ल छ एहिमे हाथ धो के बिना नहीं। पढ़ले ककरो आइ तक ले बियाह भेलै या राजा से राम तक ले तऽ हाँ। कहै छै जब तक पढ़ै छी नहि दोसर आदमी तब तक बियाह दान नहि होइ छै काका लड़की बड़ चिकन छै हीरोइन ने जकाँ हीरोइन तेहने जकाँ। बात अच्छा ई पहिले कहू अहाँ है, के चुप, बियाह भेल चुप। रहए, तऽ अगुआ देखै पड़लै रहए तभी ने भेलै रहए बिना घर देखिया नहि हेतै तऽ केना एकटा हेतै? काज कर ना हँ तोरा घर में दियर तियर नहीं छ आइ गे तकरा से जे माय। छै खूब बढ़िया से धूमधाम बाकी से देख आ तू बियाह करा इएह दे। लोक कहै छै नेकी कर आ दरिया में डाल से वाला बात छै हम हिनकर भलाई सोचलियै कनिया ने हमर बेटा अखन किछ करैया नहीं ओकरा गला में तू जे घेघ बन्है ला चाहै छ उ काका खाइ जो ढोल पड़ै छै ने घेघ में तऽ ओकरा बजाबऽ पड़ै छै हाँ कनिया, आ छोटा कहिया जन्मा हमरा लेते बेटा हमरा के सबके माथ पर केनी गदा केनी गो देते मोछ के पम्मी आयल तहिये से हम बियाह ला कया जोड़ैया आब तऽ हमरा बेटा के भरि मुँह मोछ दाढ़ी भऽ गेलै तैयो नहि टुनकी बाबू रह दे कनिया, हिनका कनिया, जा। हम दोसरे लड़का जा, ले जायब हाँ, ना जा। तऽ कि हिनका के हाँ, हम चाय हमरा नहीं नहीं बेटा के बियाह करऽ के रह दी, काकी, हाँ रह दी। आइ दिन के बाद से नहीं या हमरा एहिठाम रिश्ता छलै कते नीक रिश्ता लऽ कऽ अयलै आ से जाकऽ सठिया गेलै हन लग। तोरा दिमाग में भूसा भरल छ मुगी तऽ कहिया बियाह करबै आँय? कतेक सुन्दर जे छै से अयलै कनिया जे लड़ बियाह कऽ कऽ हम अपना पैर पर कुल्हाड़ी मारि दिअ आँय? बना बना कऽ दै छी ने खाय लए तऽ दुआरे खाइ छी आ मलार गाबै छी हँ? ये कमाइत कमाइत तऽ हमरा जे छै ने डाँड़ पिठी एक भेल रहैया कथी कमाइ छै घर के काज काम कऽ घर कऽ के तऽ काम हमहूँ जाइ छी काज छोड़ा खेतमे कोन काम करैया कोन काम करैया जहिया करे आँय? वाला हेतै तऽ करबे करतै बार बियाह कऽ दियौ जहिया करऽ वाला हेतै की तहिया करतै? आब करतै की की करबै कहिया करबै से पहिले बताउ कोन उपाय कोन ओ छै ओ बाहर नौकरी करै ला नहि जायत चूँकि अहाँके आशीर्वाद भेटल छै कि बेटा बाहर नहि जइहा हाँ, हमहूँ नहि रहबै हाँ, तऽ बेटा एकटा बिना। काज करू ने की? बेटा पढ़ल लिखल अछि ने हाँ, तऽ पढ़ल नहि छै तऽ की? हाँ, ठीक छै तऽ हम दू चारिटा बकरी कीन दै छियै नहि हेतै तऽ पहिने एकेटा कीन दै छियै बकरी चरेतै हँ आ बकरिएके बिजनेस करतै मैया के मैया आँय यौ हँ ओतेक नीक हमर बेटा जी से पढ़लकै लिखलकै आ से हमरा बेटाके अहाँ बकरी चरेबै यौ हँ तऽ बेटा जे पढ़ि लिख कऽ आ कोढ़ि बनि कऽ घरमे पड़ल रहत तऽ बकरी नहि चरायत तऽ कथी करत हमरा आँय? मर्दाबा सठिया गेलै हन हौ। जखन मौगीके कहै छियै जखन मौगीके कहै छियै ई मौगीके चाहे कहिया बियाह भऽ जाय पुतहु घरमे आबि जाय दान दहेज भेट जाय आ बेटाके कोढ़ि बना कऽ राखी गै मौगिया गै गै तू जे चाहै छ से हम हुअ नहि देबू रे मंगल की काल की हाल चाल ठीक है ए तोर तऽ नाम खूब सुनै छियौ आइ काल्हि की मतलब बता एते पढ़ि लिख के तू घरे पर रहै छी नहि काम करै छी नहि काज करै छी लोक किया पढ़ै लिखे है कि कोनो बिजनेस करब कोनो नौकरी करब आ तू घरमे रहै छी हरदम तऽ की करिए कतऽ ए, जइए बाप माय परेशान भेल रहे हो कथी ला परेशान भेलै कि बाहर जा कमाए खटा हम नहि जेबै कमाइ लए बाबू के कहलियनि कि बढ़िया लड़की देख के बियाह कऽ आब दे ले। एकटा बड़का मोबाइलो कहलियनि खरीद दै लए ए देख तऽ कमाइ नहि छी आ बियाह कऽ लेबही आ बच्चा रहत तऽ ओकरा के देखतै आ बता बाबू कहिया काम एतै बाप माय कहिया काम एतै बाप कहिया तक दू गो साथ ने देतै? चारि गो एगो बेटा छियै एकलौता छियै बाप माय पर फुट्टा नहीं करबै ऐश मौज करबै ओ तऽ बापे के बदौलत कुदै छी हाँ ने बाप के बदल किया हमर बाप कुदले हमर दादा के बदलत हमहूँ कुदबै ने हमरा बाप आ के बाप बदलत माय के जे लकवा धऽ लेतो मतलब कथी कहै ओकरा फेर देखी, paralysis। मुँह सम्हारि के बात- अरे एगो बात सपोर्ट देखे दै छियौ तब की करबी जहिया मारते तहिया देखल जेतै कन ए। अभी तऽ देह में जान है ना काबू है ना शरीर में हम्म। बस बैठ के खेबे आराम से हाँ, तऽ अखन खाली तऽ- एकटा बड़का मोबाइल चलि आबै हाँ, हमरा हाँ। शौख लागल है नहीं तऽ बियाह भऽ अखन तऽ जाए जवानी हो तऽ सुन्दर गर्मी लड़का चढ़ल से। एकदम कि हाँ हम ठीक छी हे। आ पता चलतो जब बुढ़ेबही ना देखै छियै जाकऽ बौआ कतऽ गेलै रे सुनत गोर लगै छी आ खुश रह की कतऽ जाइ छियै जाइ छियै कनि घर गेल छलियै की नाम छै ओकर घंटी बुढ़बा के यहाँ अच्छा ई बुढ़बाके यहाँ की कहै छी कनिया बुढ़िया की कहलकै हमरा झुलनी काकी जे छथिन से जे कनिया ये कतहु हमरा बेटा हमर जवान भऽ गेलै से कतहु देखबै नीक लड़की हेतै तऽ बियाह करबै तऽ हमरा यहाँ छलै एगो नीक लड़की तऽ जाइत रहियै हुनके कहै लए तऽ बुढ़बा भेट गेलै हम कहलियै बुढ़बाके कहि दै छियै कनिया कहलियै जे बुढ़बाके से की कहै छै हमर कनिया तोरा थोड़ी कहने बुढ़बा के हेतौ। छोड़ू ना दीदी बाप रे बा हम गेलियै की हमरा भौजाई के एकटा भतीजी छै बहरा रहै छै सब कोइ हाँ। आ एकेटा भती एके गो भतीजी छै दिया लिया वाला छै मंगना मंगला से तऽ भीखो नहि मिलै छै नहिये की? मिलै छै, हाँ? हाँ। आ नहि मंगै छै नसीब में होइ छै तऽ एक ढक मिल जाइ छै हम कहलियै की मौगी के बुढ़िया के जे करतन बेटा के बियाह तऽ तैयार भऽ गेलियै बेचारी हँ अरे हमरो कहने रहे नहि कहै छै बुढ़बा कहै छै हम नहि करब। बतियाइते छलियै या कि उम्हर से बुढ़बा तमतमाल के उम्हर से चलि एलै या बकचू तोरा छै मौगी के ए, जाउ जाउ की जाउ सुखैत अथी रहै छै करै हरदम। लिअ अथी करै लिअ दवा हम कोना कहलियै लेतौ? एक तऽ घर पर खर नहि छै सोचलियै ने कि बेटा कमाइ धमाइ नहि छै कहीं घर में ढोल पड़तै तऽ बजैतियै हाँ आ की कहै छी ए से बुढ़वा के जे एते बात कहि देलियै कनिया से जे हमरा संगे लड़ल बुढ़वा ए ए, तोरा देतौ बेटा के दहेज तोरा देने एना में छौ कहियो दहेज। बियाहो नहि उएह ने होतै। उकटा उकटी बेटा के कहूँ हरदी चून नहि लागि बिना जाय। ककरो बुझलियै? पर आइ तक ले बियाह भेलै या हिनकर चाहे हमर चाहे दुनिया के ककरो आँय? नहि आ उमर कोनो चीज उमर पर होइ छै नहि करतै उड़ै ढड़ै जेतै तऽ बुझतै केहन होइ छै वएह लिखले छै घंटी बुझलियै बुढ़वा ने? आ बुढ़वा तेहन वएह कहबै का लिखले छै छै। 10 लोग में जाइ छै बैठै लए निकलि जेतै बैठनाइ केहन जाइ होइ छै और से। बच्चा कनैत बुझलियै रहै, की? हमहूँ जाइ छी कनिया कनि काजसँ जाइ छी। आब हमरा बेटाके कपारमे इएह लिखल छै तऽ हम की करबै आँय जाबे किछो काज धाम नहि करतै 10 दिन 1 महीना 2 महीना 6 महीना साल भर 2 साल बकरी चरेतै ने तऽ अपने अकल ठेकाना भऽ जेतै तऽ कहतै बाबू हम जाइ छियै परदेश कमाइ लए। की यौ की की हाल चाल है? ठीक है, अपन बाप रे कहू। बाप, ई ग्रेजुएशन कंप्लीट कऽ के पढ़ाई लिखाई कऽ के की सब भऽ रहल है? कहाँ कुछ, घर पर बैठल रहती भरि दिन इधर से इधर दोस्त यार सब साथे घूमैत रहै छियै। तोरे आनंद ह, बाप रे बाप। अरे हमरा हैं? एते सुख तऽ भगवान ककरो सबके दे। नहि। की हैं? 2 गो ने 4 गो एगो बेटा छियै बाप माय के। आँय? खूब उड़ाब, खूब ऐश कर। एकटा मोबाइल बड़का स्क्रीन टच खरीदे ला तऽ देखै छै आइ काल्हि आइ काल्हि करे खरीदे ने दै है। आँय? उ खरीद, एप्पल के खरीदी। हाँ, बोल हाँ, वही आईफोन। टॉप के होय, हाँ, आईफोन आईफोन खरीदी। कहलियै। हाँ हाँ। एकटा लड़कियो कहलियै बढ़िया देख के बियाह शादी कऽ देतै। बियाह शादी एकदम की बम बम सब तू। हाँ हाँ। पढ़ लिख के बस घुमैया, ताश खेलैया, टहले, मोबाइल चाही। हैं? माने तू बड़ा जूता भिगा के तू मरै छ। तो तऽ आँय? कामे देख तोरा बता रहल काम छियौ, देख के हैं? कथी काम देख के कर छ? कहे बात नहीं है कि अपना बाप माय है, के कमाई पर फुटा नहीं करै छी, तोहर कमाई पर नहीं फुटा नहीं करै छी। पहले नौकरी तब छोकरी, हैं? पहले छोकरी तब नौकरी। ए। पहले छोकरी लेबे, बियाह शादी करबे, खूब ऐश मौज करबे, आइ तकर से- बाद देखल जेतै कमाई खटाई के बाद। दूर से पढ़ लिख के यहाँ अथी कर छ, हैं? बुद्धि अकल नहीं, पढ़ लिख के कत कोठी के नाम रहे? हमरा से ज्यादा तोरा हैं? बुद्धि है, हमरा से ज्यादा बुद्धि बुद्धि है। तऽ कहला पहले नौकरी करबे, नौकरी तो ओकर बाद करबे, बियाह छोकरी करबे। करबे, बात करै छ, बकवास कर। जा चुपचाप। लाजे न होय। जाइ छी साँझ पहिले घर साँझ पड़ि गेलै। कथी भेलै साँझ साँझ करै छी? देखै छियै साँझ पड़ि गेलै आ घर जेबै बुझलियै, घर अङ्गना नहि बाहर कोन ज्यादा दूरे है? 5 मिनट लागत। की भेलै? ज्यादा दूर की होतै से कहू पहिले। घंटी बुढ़वा नहि छै हैं। बुझलियै, उएह लाली मिलल छलै। घंटी बुढ़वा बेटा के बियाह नहि करतै बुझलियै, ओकर घरवाली कहै छै बियाह करब। हमरा कहलकै ए, लड़की बेटा के देखै बियाह, लए। ओकर बेटा हमरा मिलल रहे तऽ हम की? बियाह कहलियै हम बाप के करे ला एगो टच मोबाइल खरीद दे ला। हम कहलियै एते पढ़ि लिख के इएह करै छी कि बाप के कमाई पर कूदै छै? पढ़ि लिख के नौकरी आर नहि कहै हो, कमा खटा नहि होइ हो। आब हमरे उल्टे दोबारा के हम अपन बैठ के खायब, बापे के कमाई खायब, ऐसे तोहर की जाय हो? तऽ हम बाप पढ़ के लिख- कमाई किया ने कहलियै, बाप के कमाई खेबही तऽ सारा जिंदगी बाप के कमाई खेबही। वएह सुनू ना, बुढ़िया कहलकै हमरा, ओकर माय जे है झुलनी बुढ़िया से हैं। जे की कहै छै बियाह कनिया ठीक कऽ दिअ हमरा बेटा के। आब ठीक बियाह जे लड़की देखलियै आ गेलियै बुढ़वा के रस्ते में मिल गेलै, कहलियै ताहि लए बुढ़वा जे हमरा बेइज्जती कर की कहै तोरा कहलकै हँ तू अपना मन से यौ के जेतै ककरा बेटा के अपना मन से बियाह के अपना मन से करै लए किया नहि कहै लए? कहलियै कि ओकर बेटे आँय? उताहुल है कि हमरा बियाह कऽ दऽ, बियाह वएह कऽ ने दऽ। तऽ हमरा बुझल छलै से। तब ओ लाली भेट भेलै हन जे ठेकना के कनिया है से, हैं। ओहो कहाँ दिन गेल छलै से कहलकै हन ओ बुढ़िया जे कहाँ दिन लड़की ठीक कऽ दिअ एगो नीक देखबै। तऽ कहलकै जे हमरा नैहरामे छै मतलब बहिनके की कोइ नजरमे। आ से जे बौआ कहलकै हन सहू लए बुढ़वा ओकरो लाठी लऽ कऽ मारै लए दौड़लै हन। मारे जो हमरो ने अभी संगे बुढ़वा लड़ाइ के सन केलक की हन, चढ़ल है। जब बुझलियै? बेटा के बियाह कऽ देतै आ जब पुतोहु आ बेटा मिल के जब मारते ना तब बुढ़वा के आ पता नहि बियाह चलतै। करतै तऽ तेहन बेटा उताहुल छै जे देखबै अहाँ उमर पर कोनो चीज होइ छै बेटा उड़ै ढरेड़ जेतै। कोई ठीक बुझलियै? नहीं, कोनो केहन लड़की लऽ कऽ हेबे भागि जेतै। इएह आओर- होते तऽ ठीक होते, बुढ़वा के पता चल। आब हमरा बेटा के इएह लिखल छै तऽ हम की करबै? आइ कतऽ छियै बहेरी वाली? की भेल यौ गेदाइ गेदाइ? लिअ बकरी के लऽ कऽ एलियै हन यौ। कथी लए लऽ कऽ एलियै ये? अहाँ जे बेटा के कोढ़ि बनेने केकर छलियै। बकरी के केकरो खेत अपना खेत में खाइ छलै तऽ पकड़ि लेलियै, कलाई झगड़ा के बोल नहि, लेलियै। ओ खेत में नहीं खाइ छलै, बकरी कीन कऽ अनलियै 3000 रुपैआ में। मैया रे आब मैया। बेटा के देबै जे बकरी चरो। हाँ, पढ़ि लिख कऽ तऽ बेसी हमर घमंड- बेटा पढ़ि लिख के बकरी चरता, इहो झगड़ा के घर जे ककरो कुछो खा जेतै ककरो कुछो जेतै हरदम एतै उपरा के दै लए। चुपचाप जतऽ से अनलियै ओतऽ के दऽ आइयो। आँय कतऽ से जे से पैसा इएह लए तो पैसा नहि दै छलियै यौ। आ हम देखे अच्छा लागल। हे आब हमरा जे छै ने एहि पर जे तामस चलि आयल अछि, बेसी जे बाजब ने तऽ देखै छियै लाठी तटारि देब दिमाग अहाँके। अहाँके सठिया गेल एनाहे पेटी खुलल छै देखे लगलियै तऽ ओहिमे पैसा नहि छै। हम कहलियनि कि आबै छै तऽ पुछबै। आँय तऽ इएह लए बेटा के चुपचाप पैसा मोबाइल कीन निकालि कऽ कऽ लऽ दियौ। गेलियै। आब बेटा आबै छौ बकरी चरेतौ। वएह 3000 बुझली के ने? मोबाइल दैतियै रहए हमरा बेटा के। बड लोल भट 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 करै छै हिनकर माथ पर चढ़ा कऽ राखि देने छथि बज्जर बियाह खाइ कऽ जाइ दियौ छै। बियाह कऽ दियौ सौंसे गाममे नौत पसारने दैबा फिरै हो दैबा एहन एहन सबके देखलो ने एहन नहि देखलो ना मुड़ी मचरा के छै। गेलो कतऽ छोड़ा छोड़ा के बजा के ला कतऽ गेलै ओनही कतऽ गेल हेतै आबैत हेतै जाबे बेटा बाप कमेतौ छी कि नहि। कठबाप ए छी? हँ कठबाप छियै हैं एते दिन ए एते दिन हाथ आँखि नहि ने टाइट केलियै आब करऽ पड़तै मैया के मैया मैं खाना बनि गेलो रे बौआ रे की खाना बनतो रे देखी की लऽ के अइलो हन झगड़ा के घर। ए ए खाना ला। ए रे एम्हर सुन एम्हर सुन नौकरी नहि करबी तऽ बाहर नहीं हम नहीं करब नहि काम। जेबही ने हैया बकरी ले बकरी ले आ आइ के बाद बकरी चरै है सुनी ना पढ़ लिख के हम बकरी जाब चरावे ले पढ़- बीए क के हम बकरी जाब चरावे रे ले 3000 रुपया रे घर में लग गेलै चुपचाप आ 3000 में तऽ बकरी खरीद लफुआगिरी करबे हैं ए लफुआगिरी करबे पढ़ि लिख कऽ रे सारे बीए जे कऽ लै छै ना बूढ़ भ गेला तू बकरी चरावे ले, तोरा पर शोभा देते हमरा पर नहीं शोभा हाँ, बाप दे रे जो ज्वार बाप। भ के पढ़लिए कथी ले इंजीनियर कलेक्टर भऽ गेल हमर बेटा इंजीनियर हैं? कलेक्टर करे। आ मैं तऽ बियाह करे एकरा पागल खाना भर्ती बात कऽ नहीं दही समझ रहल छ यौ भर्ती कऽ दी पागल खाना एने सुनू आनलिए बकरी हाँ तऽ ठीक छै हाँ अब अहाँके उमर आबि गेलै बकरी चरबै वाला हमर उमर आबि गेलै बकरी चरबै वाला हम चरा लेबै हाँ। लेकिन हमरा बेटा के किछो नहि नहि, हमरा अहाँके बेटा बेटा- के एगो मोबाइल दऽ दियौ आ बस बियाह के आगे देखियौ देखियौ कते नीक रिश्ता लऽ के आयल है हाँ। बियाह कऽ दियौ गई मन तऽ करिए कि ई पूरा लाठी तोरा देह पर तोड़ि दियौ बुझली ना तू बेटाके बर्बाद केने छै गई काल्हि भऽ कऽ कनबे बुझली ना बियाह जे कऽ देलियौ तऽ काल्हि भऽ कऽ कनबे तू बाप रो बाप बात अरे बौआ एने हे। सुन, एने सुन कहलियौ कि बाप के दिमाग जे छै से एकदम सठिया गेलहुँ हन भऽ सकै छौ घरमे कोनो ने कोनो जे छै से हनोहनी भऽ जेतौ एहिसँ बौआ ठीके बात तोरे लए कहै छौ पढ़ि लिख लेले तऽ कतहु जे छै से कोनो देखी गऽ नौकरीके सबके बेटा तलाशमे। पढ़ि पढ़ि कऽ आ ओहिके बाद जे काम नौकरी करऽ लगे में नहि तऽ शादी कमा कऽ बापके हाथ तोरा बचबैया। हेतौ बढ़िआँ से घरो दुआर एहन देखै छी छौ नीक घरो दुआर बनि जेतौ ठीके बाप कहै छौ आ बकरी चरैमे तऽ एनाही सब दिन दिन रहि जेतौ बकरी सब कते आगे हँ तऽ बढ़ि बकरी चरेतै तऽ तेहने कनिया खोजि देबै बकरिए बाली एते ना पढ़ली लिखली आ कथी नहि यदि नीक काज करतै कतहु नौकरी करतै दू पैसा कमेतै तऽ आइ- एक नंबर आइ ओते लड़की हम पैसा खोजने जते तोरा पढ़ाई में हम खर्चा केलियै ओते में घर दुआर बढ़िया से बनि जेते रहे कतौ 10 कट्ठा हम जमीन खरीद लेतियै रहे तते तोरा पढ़ाई में हम खर्चा केलियै तंग आबि गेलहुँ हम आँय लोक सब हमरा उपराग दैया अच्छा ठीक है शांत रह भऽ गेलै बहुत ही हम नहि चरेबै बकरी हम जेबै कामे करै लए जेबै नौकरी करै कथी लए लए बाहर जेबा बकरिए चरा ना बकरियो हम में तऽ- बकरी नहि चरा, नहि, पढ़ि लिख के हमर बकरियो में तऽ इमेज बड़ खराब फायदा छै सुनू ने दूटा चारिटा पाँचटा आओर खरीद देबो सुनू ने गै, हम नहि चलेबै बकरी हम करबो नौकरी ला बैग उग पैक कर बैग पैक कर अच्छा, आब कोनो बच्चा कंपनी में हमर जाइ जे छै छै नौकरी सुधार करे। भऽ गेलै आब अहाँ ज्यादा नहि बोलू ठीक छै हम जल्दी पैक करै छियै सब सामान आब मन खुश भेला ना रे हमर मन खुश नहि ई बकरी कथी छै 3000 घाटा लगतै ने रे बौआ हम तोरे लेल कहै छियौ सब सार सब हमरा ताना मारैया बेटाके बी ए पढ़ा कऽ की केलहक एकटा बकरी कीन दहक ना बकरी कीन दहक ना बकरी चरेतऽ पढ़ा कऽ की भेलऽ आँय रे सबटाके देखा दही देखा दही आ हमरा जे छै से एहि माथ परका पगड़ी जे अछि ने तकरा ऊँच कऽ देतू ठीक है लाना माय के बैग तैयार भेलो ये ये भऽ गेल बौआ कुछ खाइयो पिए ला दऽ रहल छौ बस भऽ गेल ठीक हम जाइ छियै तू शांत रह ठीक छै इएह कहै छै कि पढ़ि लिख लिअ आ जाबे हृदय पर कोनो एहन चोट नहि पड़त जाबे आँखि नहि खुजत ने ताबे लोग रास्ता पर नहि अबै छै पढ़ि लिख कऽ जे बकरी चढ़ैतै तऽ गाम घरके लोग की कहिते रहए हँ ताहि लऽ कऽ लाजे पछे जाइ छै भगवान करा चलि जाय कैला कोन छै जन्ने से आबै छलै तन्ने माय खाय ला दे माय अथी क आब तू परदेश जा रहल छै तऽ हमरा देखी तू परदेश जाइ छै तकलीफ हमरो होइया लेकिन की करबै मरद जाबे घरसँ बाहर नहि निकलै छै ताबे जे छै ने दू पैसाके आमदनी नहि होइ छै बौआ नीकसँ रहिया कतहु खाय नीक पिए ला नौकरी दऽ देलियौ पकड़ि हन लिहऽ। ओ अथी बैग में केन ट्रेन में देखिए केकरो से बात उत नहीं करिए पहले बेर जाइ छै केकरो अनजान व्यक्ति से नहीं करिए बाबू हंसी खुशी से जा आब हमहूँ जे छै खूब खुश रह आब हमहूँ सीना चौड़ा कऽ कऽ सब गौआ सबके कहबै कि देखक हमरो बेटा गेलैए तू तू सुपरवाइजर के नाम नौकरी करबी ना सब मोट टेढ़ कऽ कहबै कि हमर बेटा मैनेजर के नौकरी करैए आ जाइते जाइते जे छै जा बौआ ओ छोटका मोबाइल छलो से धऽ देलियो ने बैग में हमरा ठीक फोन है करिहे। जाइ छियौ जा आ कमैहा अपन उम्हरे मोबाइल लऽ लिहा